कभी से हम पैरा तो किछु मर्दावा के अभी तक ले नहीं अइले। कोनो हम बुझे नहीं छी से ई कैला दिया छिपी है से। आइ से चारि गो दिन हमरा भाई के बियाह के ओन्ना के छली कहने मर्दावा के से हमरा जोरा बाजार जाए, एको दिन मर्दावा के ध्यान नहीं रही है। एते जल्दी क्यों सी देते लहंगा के? आए टेलर में वहां नहीं भीड़ रही है, क्योंकि ई यारो लेट करो तब एकरा हम देखब छिए। ठेकेदारो है से सार की अभी ना बढ़ौआ, 4 दिन बाद है ढौआ लिया। आ 4 दिन में तो ओकरा भाई के बियाह है। आ उ मगज सिमान छोड़े नहीं कि बाजार चलू बाजार चलू, बैठवा रहती तब ने हम बाजार जाए। ओ बाऊ कथी करू, घरे जाए तो झगड़ा करत मार कोन, केकरा से मांगू नहीं मांगू, भाई दिमाग ने हमर काम करे हो बाऊ। और कोन जमाना चलि एलै ई नटुआ सब जे पहिने है ड्रेस, ताहिके आइ काल्हिके कन्या कन्या बहुरिया सब लहंगा चुनरी बना देने है आ पेन लेल आ कुमके रथ पर डीजे पर नचैत रहल। ओहि लहंगा चुनरीके चक्करमे कतेक घर बिलटि गेलै, सुन्ना भऽ गेलै साफ। सुपारी लाल काका है आ कतऽ जाइ छै एने? ओने जाइ छियौ तोरा सास लग। हौ काका, तोरा जाही के मन छौ तऽ जा ना, कहूँ हम रोकि देबो। आँय से तऽ तो नहि रोक सकै छ, तो की तोर बाबो नहि रोक सकै, लेकिन अखनी कैला टोकला से कह न। काका सुना ना, एगो काम छलियै हौ। रे रे रे, गर्दन पर हाथ धरे छ के? तऽ ला न कहलियै एगो काम छलै से कनि मनि पैसा दा ना। ए पैसा के काम भऽ गेल? हाँ। एकटा बात, कोन एहन जरूरी भऽ गेलो सब पैसा चाही रह? हमरा सार के बियाह है, हमर घर वाले कल के लहंगा चुनरी लऽ के आवे लागी से पैसा खोज के लऽ के आउ ग। गेलियै ठेकेदार से मांगे उ कि 4 दिन बाद आयब, आ 4 दिन में ओकरा भाई के बियाह है तऽ केना, ओहि दुआरे कहलियै काका तोरा लग छोट हुआ तऽ दा। बकचोदी तोहन यहाँ आदि फिराक में लागल छै, बिलटहे के फिराक में रे। उ लहंगा चुनरी के पछाड़ी तऽ कते घर बिलट गेलै। तऽ तोरो घर में 3 टा पुतहु हो तऽ तोरो घर कहाँ हो बिल्टर, तू तऽ एकदम धनिक छा। रे तऽ हम कंजूसी केने छियै ताहि दुआरे, नहि तऽ रहितियै हमहूँ बिलटि गेल। अच्छा छोड़ो ओ बात सब, लाबा ने 20,000 रुपया काम ही लऽ लिहा, ठेकेदार देती तऽ। ए तऽ 20,000 लेबही? हाँ काका 20,000 चाहिए, बेसी नहीं चाहिए। तो नहीं हो हमरा लो। है तो घंटा लो ओते देर से हमरा रुके नहीं चाह से जे रहता तू कहने हम लेती दोसर से मांग लेना अभी तक में। हाँ तो जो ना, मांग लेगा ना। चाची मांग ले नहीं। हम तोरा रोकलियो कि तू हमरा रोक लेगा? हाँ तो रोक देलो तो बड़ भारी के बात भ गेलै। आय वही केकरा ने काम पर टोक दी है? काम पर टोक दे, टोक लागा आब नहीं है तो कतऽ से दिया? नहीं हो का चश्मा पहन के जे हीरो बनी छै ने से चश्मा फोड़ देबो कह दै छियो हम। जो जो रात रंगे चुनरी के पछाड़ी लागल है। रात कहियो जे उन्नति होतो रंगे चुनरी में सार बिका जेबे। हाँ सार जेकरो नहीं बजब के तेकरो बजैलिया, सार क्यों नहीं ढोआ देलक? कथी करे आब हम हो बाऊ, घरे जबी तऽ मौगी पितेबो करतै। अच्छा देखी छी 1-2 कोई आरो हे दीपक भैया तैन बैठल है, ओकरा ला तऽ होइबे करतै ढोआ। कहलियै कथिए से हमरा बहिन के बियाह है। अहाँ बहिन के बियाह है तऽ हमरा नहीं जानकारी है, हम नहीं बुझै छी से बियाह है। कहलियै ग से लहंगा कीन दू ना। ए, लहंगा लेबै? हाँ तऽ से बात ने, तऽ हमरा बहिन के बियाह है, ओना लहंगा अकेले अहाँ पहिरबै तऽ सब साड़ी में रहतै, अहाँ लहंगा में रहबै केला कोन जरूरी है? साड़ी केहू नहीं पहिरे, जब में के रंग लहंगा पहिरे? जब में के? जब में बहिन सब। ए तऽ वो तऽ बहिने सब लऽ सब फोन आयल छै आयल। हाँ। अहूँ लहंगे पहिरबै? ओ हमर बहिन नहि छलै फोन करने, आ सब कोई एके रंग के लहंगा पहिरते डांस करते। एके रंग के कथी करतै? डांस करते। ए डांसो करतै? अहूँ करबै डांस? हाँ तो कथी बहिन के बियाह डांस नहीं करबै? ए तऽ कते में होई उ लहंगा? कते में होए? 10-12 हजार में होए। ए तऽ 10-12 हजार में दै है तऽ अहाँके हम 10-12 हजार रुपया दू आय? हाँ तो देबै तब ने लेबै। ए तऽ 10-12 हजार लेबै आ लहंगा पहिरबै। कहीं लहंगा नहीं हम कीन देबै। 10-12 हजार देब तब ने लहंगा अहाँ पहिरब। लहंगा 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 पहिरबै सार बेटी। जा केला मारे छौ भैया? कैले मारे छियै? हाँ देखाउस करे देखाउस। कथी के देखाउस केल कौन? नहीं नहीं नहीं, एकर बहिन सबके जे घर वाला जे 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 कहे से से हमहू करू, आँय? हे भैया, तो ना कथी कह देल कसे मारी छ? एकर बहिन सब नटुआ जी का कहाँ दन नचतै, ओहो लहंगा पेर के तऽ इहो कहाँ दन नचतै, बहिन के बियाह हेतै में जेतै नाचै लए। आ मंगे कथी है बोलू, 10-12 हजार रुपया बोलू हमरा दे दिए, बोलू लहंगा चुनरी किने लए। हमरा साले कुत्ता कटने रे, हम दोसर मर्दाबा छियै से बहू कहते जे किन दे लहंगा चुनरी किन देला तऽ चट दाई तैयार भऽ जेतै। हम ओहन मौगा मरद नहीं लागी से बात गुजो, मौगी जे होते ओहन सार मौगी आबा से अपन मौगी के पछा पछा मौगी के जुत में चलते। कहते भाई हमरा ला फूटी कौड़ी नहीं है, आ ई लहंगा पहन के जेतै नटुआ बनैला सार बेटी कहीं के। छोड़ ओकर बात, आ जोर घर से करी गरार जी का ठार छै। अखनी से जे जबान पर नाम ले रहा था सुइया डोरा लगा हम रोल सी देबो से बात कह दै छियो। कोना कोनो काम चल भाई कोना? नहीं कोनो काम चले भैया, वो नहीं आयल छलिए। वो नहीं आयल छलै? हाँ देखलिए मार होइत नहीं तो ओइसे चलि एलियै। नहीं तो ओकरा लगिते रहे 2 दिन पर 3 दिन पर, बुझलिए? अब बढ़िया काम करे छा तऽ सैंत के रखने छा तऽ। तऽ सैंत के राखी पड़तै की, सैंतबै नहीं तऽ बेसी उदाम भऽ जायत, ओना में हमरा माथा पर चढ़ि जायत। हम माथा पर चढ़ा के राखै वाला काम नहीं करै छी ने। ओना दऽ दितौ तऽ साफ एहन बात हमरा दरवाजा पर नहीं बाज, धोखो से ना मुगी सुन लेते तऽ जिद करते। जाइ छी, जाइ छी। जो जो ना सार माथा पर चढ़बिए, हम केला अपना घरवाली के बसाओ नटुआ बनत सार बेटी। दादा हो दादा, केहन मारि मारै छलै दीपक भैया अपना घरवाली के, आ कही हम ओहन मर्दाबा छी से बहू के जुति में चढ़ब। दीपक भैया तऽ केकरो मजबूरी बुझबे नहि करी है, आ ओकर घरवाली तऽ गाय है। दीपक भैया मारि पीट देलकी आ जेना कहलकी जो, बेचारी चुपे चापे चलि गेली। आ हम जे कहूँ अपना बनतारा वाली के धोखो से एको फाइट मारि दिए, ओ तऽ हमरा 4 फाइट मारत। नहीं नहीं काम जायब हम करब, नहीं नहीं जाइ छी कोनो दोसरो उपाय लगब तब होय वाला है। आ बनतारा वाली बाहर रहै छै, आ बाहर बाहर। अरे मोर के वाला तो पैसा मांगे गेल छल के बाप के शराब से गेल छल ओ कटे हैं। आ सुन बनतारा वाली केला ओते पिताई छै, ठेकेदार लग गेल छलै ने, उसार कतऽ ने कतऽ छलै चलि गेल, बड़ी खाम पले तब देलके ढवा। ए तब देलके पैसा? बड़ी हमरो मजबूरी तू बुझ न गे, आ तू टेंशन नहीं लिया। हाँ। तू तैयार सियार हो आ बाजार चल तोरा हम किन, आ काल्हि तू भोरे भोरे छमकते चलि जइहे अपना भाई गा। ए छमकते चलि जा भाई? हाँ। अभी हम लहंगा के कपड़े लेबी आय, आ भरि रात में तोर मरलाबा बाप सी देते हमरा, आय? ओ भाई कपड़ा केरा लेबे? हाँ। रेडीमेड ठीक होए उहे ल ले। रेडीमेड वाला जे लेबी हम तहां नहीं जान से दूर में जब फाल जा हमरा होइत रही से। त गहूम के झाड़ लेखा केला छै इतने पातर, आय मोटाई नहीं होय। तो ये बात छी देख छी मुंह में झाड़ कोच देबे हम छिछेने वाला के निकल। कैला ओते पिता से चल बाजार, ओते पितेबे तारा सुई के सलाई के काठी भ जेबे। तो तू बजब छै मर्दाना हमरा नहीं, नहीं? हाँ तो तू अपना भाई गाम रहे है बियाह में, हाँ। आ हम लहंगा सिया के अबू चल। कथी बजले कथी? तू ही लहंगा हम ले अभी यार, आ यार हम सिया ला देबी। अहाँ नहीं बुझे हम पहन के जेबी से? दू भाई तू के चिया सिया बने करते आ तू ए चल जेबे हम लोग कभी तो नहीं होता है। अच्छा होते तोरा वजह से एते होई हूं। पिताई से तो मुंह कान लाल भ जाए जो कपड़ा लाता पेर मेकअप से कब जे जाय छी हटू ना। चल गेली। इहे मौका है नहीं जे अगर हम ई कर्म करू तो हमर खेर नहीं है। अच्छा आगे दीदी हमरा सबके किन देल की तोरा नहीं किन देल कभी जीजा? बहुते कहली ओ दिन मारलक हमरा, छोड़ दे नहीं पहिरबे लहंगा। आगे इतने टा के बात ला मारलक हुआ? रुक कहै छी हम मोटका के। नहीं गे बहिन छोड़ दही। तू डराय छी हम नहीं डराय छी मोटका से। ए के डराय के नहीं डराय कथी बात चले है? कैला जाए छोड़े झूठे के मुंह लगबो हन चंडाल आदमी सब। आगे जीजा तोरा मोटका लाज नहीं लगी हो? कैला हमरा लाज लागत? तू दीदी के केला मारलो हा? दीदी के कैला मारलो से तोरा नहीं कहल के दीदी? तो एगो लहंगा तो कहल को आरो कथी कहल को पहाड़ कहल को तोड़ के आन दिला। अब ये लहंगा के सिफारिश करेला। हे तू काच कुमार सदा पेरे जाता बुझली छजे, औ बियाह आदमी लहंगा को जरूरी का साड़ी नहीं है। अरे बहिन के बियाह त नहीं लहंगा पहनते? बहिन के बियाह में लहंगे पहन के जते तो होता है, आ साड़ी पहनते तो नहीं होता है। आ तोरे जब भाई के बियाह होता कह तो कोटनी पहने लागी तब? हे तू बेसी हमारा सफाई नहीं दियाब, तिल बिखनी कहीं के तोरो बियाह करबे पड़त हम बुझै छियै, तू बड़ उदाम भेल। अब लहंगा वाला बात कर ले तो हमरा बियाह पकेला चलि एलो। त अबिया नहीं अबिया ने लहंगा पहिर कऽ नाचैत रहल आ छड़ा सबके सनकाबैत रहल। कखन तऽ ओहि छड़ाके कनखी मारि देलक, कखन तऽ ओहि छड़ाके कनखी मारि तोरे देलक। बहिन लखन नहि छियो। हाँ चुपा, हम सब जनै छियै। हमरा तऽ बुझाय तू कनी दिन में रहबा नहीं घर में। तोरे बहिन नहीं रहतो से कहै छ? आ बेसी हमरा ला बाधऽ नहीं, नहीं तऽ काल्हि हम बुढ़बा के कहि कऽ तोरो बियाह करवा देबो। वही एकटा बहिन के होइ छै ने, वही सोमवार पर तोरो हम मला फेर करवा देबो। जा तोरा से के मुंह लगतो? हाँ मुंह लगेबो नहीं कर। अब यहाँ हमरा ला फटर फटर बाजै ला। एकटा के मुंह सिलिए तऽ एकटा अबे मुंह अलगाबै ला। रुक सार तोरो हम ओझराइए दै छियै कोनो छाड़ा जरे। गई चल ना, कते लेट लगेने छै गई? दुबई निकल आयल छी ना, मेकअप से छुट्टी नहीं भैया। आई यार हाँ हमर पायल छले ब्रिज पर धरा कहाँ बेटी है? दुबई को होते धरायल, तू चल खायल से ना, ओना बस छूट जतौ। बस छूट जतौ त हमर पायल भर जतौ हम नहीं आई। दुबई लहंगा रहबे पेरने, लहंगा से रह तो झपायल पायल के देखताऊ? आ ये बुझलिए एते महंगा वाला लहंगा छै किने कहू न। आज कतौ जे नाच करवा लहंगा जे उठेबै त गोर में पायल नहीं देखते क्यों? दुबई लहंगा महंगा है तो वही पर ध्यान रहती कि पायल पर ध्यान रहती गई? ना पायल तो देखती लोग सुन बुझलिए ध्यान पड़ जते नहीं। देखी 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 हर हरन मारी निकल ना आयल छी ना। हम कथि कथि पायल नहीं भेट खोजू न, चलू न हमरा खोजते भेट जेतै। तू टेंशन नहीं ले, को होते धरायल बुझलिए। तू चल अपना भाई गाम आ हम पायल आ लहंगा लकैली। लके ये भाई। हाँ हाँ हम आबि काल्हि। आ लके के आबि त कहि दै छियै। हेती जो। तोरा से न तकबी मरला। ये हम चारू बस ताकि लेबे जो ना माथा के बोझ जो ना। कथे बजली या के ना फिर से बजी तो माथा के बोझ यहाँ के। हाँ चलो हमर बहु जो नहायल छी ना गे, सुनो में तोरा कनी मिस्टेक भ गेलो वा। हमरा मिस्टेक नहीं भेल, जे सुनिले से हम कहै छी यहाँ के। जो ना जो ना सर की रुपया पकड़ चालू होतो तोरे दैया। हे बे जो हम तक छी उ अथी नहीं तक पायल पायल तक पड़ली नहीं तो नहीं जेबो तो तोरे दैया। ए जो ना केंका त सामान नहीं जो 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 सारे बेटी जो। हो भगवान भनिया कोनो विधि बचा लेला। आ पायल दिया पूछते ते कभी हरा गेली। जो जो नाच का या जो। हाँ जो। आर तोरी कनिया कते अति लागे त कमे कनिया छै। हाँ बाबू कत चल लगा? जा छै अपन नहरा। ए भाई के बियाह हत त? हाँ वो तही जा छै हमरा भाई के बियाह है त। आ भैया के नहीं देखे छिया? बिहान अइती वो। ए त लहंगा नहीं किनेला? कला नहीं किने त हमर लहंगा से हमर घर वाला किन देलक। ए पैसा ओहि दिन हमरा से मांग, हम कहलिए से नहीं किनाल होत नहीं देलिए पैसा त। पैसा नहीं देलकै? ती मर्दबा कत से पैसा मिलके? कते सोचे लागल कनिया? साचो कहै छी बाबू, हिनके से पैसा मांगत रहै? हाँ त रामो राम कहै छै हमरा से पैसा मांगे। गे के मर्दबा वाला पैसा नहीं छलै त कत से हमरा लहंगा किन देलकै? ए हम बुझ गेली बाबू, ई मर्दबा केना के पैसा उपाय करल की से? केना के के? केना के करल की नहीं पैसा से बाद में कहबै हिनका। जा छी मर्दबे से हम पूछे। जा जा नहरा नहीं जब। हां नहरा जाबी, हम मर्दबा के गाछी करे पड़तै। सर पायल में के ढोआ उबरले मौगिया त चले गेल। अभी छी खसी के मांस आ केले बना के तोड़ब। खसी के मांस भाई जाब पोरा के मांस आइ लेब, सुगर के मांस आइ लेब आ खाइब, मुंह में घाव करब। एला घूर के चले ला। हम तो घूर के तो जरूरी काम पर इते द्वार चले लिया। कौन कथि भेलो कथि बिसरि गेला? हम नहीं कोनो चीज बिसर लिया। एकटा बात हमरा कह के छल। कथि हमरो कहै छै जाय लाग अच्छा चल। टाटी वाला रुक ना, अभी अभी रुक ना, रुक ना केना दम धर ना कही छियो। कह हमरा से कते झूठ बजै छली तू? कथि के झूठ? हां तो जत जे काम जे करे छली ही तत तोरा त पैसा देना हेबे नै करे हो। आ ई लहंगा कत से किनले से हमरा कह। अरे तू भाई ढौआ कत अलै कत गेलै वैसे तोरा कोन मतलब? लहंगा पहिरा से मतलब नै? नै हम त लहंगा त पहनले त पहनबे करबै। हमरा एगा कहू ई पैसा कत से आइल से? गे पियर तू केला गने छे, आम खैबे केले हता। हम त आम त खैली, हमरा पायल चाही पायल। खोज के आन हमर पायल। कहि दै छियै पायल होते कमरो खोजे ने कोई दिन हम देखने छली ध्याने पर उतर गेल। ए देखने छली एना कोठ हम दबा देबू मोटी वाला, हम टाटी वाला, हम बुझै छियै, हम बुझै छियै तोर चलाक बुद्धि। तो पायल हमर बेचने छी ना? टाटी वाला, टाटी वाला बोल बोल। कहाँ छै हमर पायल? नहीं, नहीं बोल, नहीं बोल, जब गाय नहीं रहते तो तोरा हम बैल के दुई के देव आय। तब बैल के केला धुले त हां, तोरा केला दुहेला आय? जब हमरा ला ढोवा नहीं है तो तू भई रात हमरा चैन से सुता नहीं देला, नीचा में सुतैला। बुझली ये तोर चला कंती बेच के तो खंती बदल ले तो हां, ताती वाला तो हमर पायल कला बेच, हां, हमर पायल कला बेच ये। ओकरा भाई तोरे लहंगा किने लागी हम बेचली ने पायल कि हम अपन सब पूरा करे लागी गई। कते हमरा से हमरा गहना छो तोरा देखाइ छला हां, देन के तो भूल लागलो टाटे वाला मोरते वाला नहीं त तोरा कमाई नहीं होइ छला हां। गई हम कहली ठेकेदार पैसा देती ताले तू जलमे ताले हम बना देबी पायल, ताले तोरा के आगि लगा देलकू हँ? हमरा तो सुपारी लाल बाबू छले भेटल से कन्या को लहंगा नहीं लेला, हम कहलिए हां हमर घर वाला किन देने हब, तो उ हमरा सब बात कहलक जत जे काम करी है ने कन्या ओ तो भुला के पैसा नहीं देलकी, तब हम सब बात बुझलिए। हाँ तो जो ना केला पिताई छे जो लहंगा पहिर के छमर छमर कर ग जो। तो हमरा केला ठकले आय, तो हमरा केला ठकले सकत। हम जने तोरा ठेक दिल तो बुझाय तू हमर आधा प्राण खींच ली जब भरे रात में। तोरा तो अब तो लहंगा ला प्राण छुल खींच ना, आ तो पायल ला प्राण तोरा खींचबो हम। पायल बनो हमर। आय। पायल बनो ना टाटे वाला ने तो हमर पायल। ढवा नहीं अभी है। नहीं ढवा? हाँ। नहीं हाँ? नहीं ढवा, ठेकेदार देते तो बना देबो। ए ऊ देते तो पैसा तो बना देबी। हाँ। तो तोरा बुझ के, तोरा बुझ के तो हमर पायल बदल ले। आय, कते बुझ के, के कते बुझ